नमस्कार, स्वागत अछि अहाँ सबके। आइ हमरा सब संगे ब्रह्मश्री पुरस्कार से सम्मानित पंजीकार डॉक्टर शंकर कुमार मिश्र छथि और हिनका से हम आइ जानब जे ई पंजी व्यवस्था की अछि। सर, अहाँके मिथिला मिरर में बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद। सर, ई पंजी व्यवस्था कहिया से शुरू भेलै और एकर प्रमाणिक आधार की रहलैया? एकर प्रमाणिक आधार तऽ पोथिए छै। ई अहाँके 1310 ईस्वीमे से शुरू भेल कर्णाटवंशी राजा हरिसिंह देव द्वारा। वएह एहिके स्वीकार माने शुरू केलनि। सैद्धांतिक रूपसँ मनु, याज्ञवल्क्य, नारद, मनु इत्यादि जे छथि से अपन पोथीमे विचार देलनि जे समगोत्र सम्बन्ध आओर अन्तर्जातीय विवाह केलासँ ओकर प्रभाव धियापुता पर नीक नहि पड़ैत छैक, जकर वैज्ञानिकता सेहो मौजूद अछि। तऽ एकर जे छै वैज्ञानिकता जे छै, प्रमाणिकता जे छै, ओ कतऽसँ जुड़ल छै आओर कतऽ तक ई? आयुर्वेदाचार्य चरक जे छथि हुनकर कहब छनि जे समगोत्र विवाह केलासँ धियापुता तऽ भऽ सकै छै, लेकिन ओहिसँ आँखिक बीमारी आ चर्मरोग भऽ सकै छै। तेँ ई तेँ अहाँके गरुड़ पुराणमे वेदव्यास सेहो चर्चा केने छथि, भगवद गीतामे सेहो चर्चा कयल गेल छै जे समगोत्र सम्बन्ध आओर अन्तर्जातीय विवाह केलासँ वर्णशंकर धियापुता जन्म लै छै। रामचरित मानसमे सेहो एहिके चर्चा कयल गेल छै। तेँ हमरा सबके समाजमे समगोत्र सम्बन्ध आओर अन्तर्जातीय विवाह नहि कयल जाइत अछि, जे पंडित स्वीकार केने छै। और ई डीएनए, आरएनए और ई अनुवांशिकता के जे छै विषय, ओहि के संगे जे ई पंजी व्यवस्था के जोड़ल जाइ छै, ओ कतेक प्रमाणिक और वैज्ञानिक छै? 2 मिनट। छै कि जे पंजी पद्धति 1310 ईस्वी में शुरू भेल, 1802 में बायोलॉजी शब्द रहै, बोटनी आ जूलॉजी ओकर बाद भेल, लेकिन आर एन ए मे जे छै ए जी सी यू आ तकर बाद ओकर प्रथम संकेत ई भऽ गेल, दोसर संकेत 20टा छै जकर हम चर्चा किताबमे सेहो कऽ चुकल छी, आ त्रिक संकेत जे छै तकरो चर्चा हम किताबमे कऽ लेने छी। ओ आ उतेढ़ इक्वल पोजिशन अबै छै, जे देख लिअ, ई उतेढ़ है। ठीक। हँ। तऽ उतेढ़मे जे छै से ऊपर अहाँके 48 भऽ जाइए। ठीक। इहो 48 भऽ जाइए। ठीक। बुझलियै? हँ। तऽ छै कि मातृपक्ष आओर पितृपक्षमे, तऽ मातृपक्षमे एक नाम कम भऽ जाइ छै, ओ 47 रहै छै, आ पितृपक्षमे अहाँके ओ 48 होइ छै। तऽ ओकर कारण छै कि जे मायके नाम नहि लिखल जाइ छै। जाहिठाम ओ त्रिक संकेतमे ओ ए ए ए एक यूनिट मानै छै, हमरा सब ए ए ए 3 यूनिट मानै छै, आ तीने यूनिट नहि मानै छै, 3 3 6 यूनिट मानै छै। ताहि संगे छै कि जे आनुवंशिकताके सिद्धांत जे मेंडल शुरू केलखिन, जाहि पर आधारित जेनेटिक्स अइ, ओहिके सेहो हमरा सब पहिनेसँ स्वीकार कऽ रहल छी। हँ, वंशावली सब सेहो मौजूदे अइ। पोथी 3 तरहे लिखल जाइ छै। एकटा भेलै मूल पोथी, जकर प्रमाण हे हे या अइ। ई कतेक दिन पुरान और कतेक दिन एकर ई एकर इतिहास रहल छै? ई अहाँके 700 से बेसी दिनका अइ। 700 साल पुरान अइ। हँ, 1310 ईस्वी में पंजी सिस्टम शुरू भेल आ एखन अहाँके अइ 2017, तऽ स्वभावतः 700 वर्ष से बेसी के हमरा प्रमाण अइ। ई ओही टाइम से आ वर्तमान समय में जे अनुवंशिकता के सिद्धांत छै, ओ जाहिसँ बहुत तरह क्रॉस संकर मक्का सबके इस्तेमाल होइ छै, तऽ ओहिमे छै कि जे क्रॉस संकर मक्का इत्यादि जे बनै छै तकर 3टा सिद्धांत छै, ए गुने बी, ए गुने बी गुने सी, आ ए गुने बी एक यूनिट गुने सी गुने डी। तीनू के हमरा सब स्वीकार करै छी। तैं मिथिला मैथिल मैथिली के जे हमरा सब छियै से स्वस्थ रहै छियै। आनुवंशिकता बीमारी हमरा सबमे कमी अबैया। तऽ एहिसँ बेसी प्रमाण की भऽ सकै छै? हँ, लिखित आओर जे प्रमाण अछि ताहिमे अहाँके ई जे अइ से बजरबट्टूके पात अइ। अच्छा, ई बजरबट्टू की होइ छै? बजरबट्टू गाछ होइ छै जी। ओकर ई पात छै, ओहि पर पहिने लिखल जाइत रहै। हँ, तऽ ओ किया लिखल जाइत रहै या की खासियत छलै? कागज ओहि समय रहबे नहि करै। नहि करै। तखन अहाँ देखैत हेबै जे पहिने पता लिखल जाइत रहै। जी। तऽ पता आर पत्ता हँ ओहि खाली कनिए तो तो आ तो के अंतर छै। तऽ पता पहिने पाते पर लिखल जाइत रहै, तऽ यानी कागज नहि रहै तऽ पातेके काज होइत रहै। तऽ बजरबटू का जे के जे पात रहैत रहै से मजबूत होइत रहै, तऽ ओहिपर लिखल जाइत रहै। ई एते दिन पुरान अछि, अखनो ओनाहिते सुरक्षित अछि, एकर की कारण छै? हमरा सभक पूर्वज एहिके सुरक्षित रखबाक प्रयास केलनि, हमहूँ सब सुरक्षित रखबाक प्रयास करै छियै, तेँ ई सुरक्षित अछि। अन्यथा ई असुरक्षित भऽ जायत। कते परिवार छथि जिनका एहिठाम पोथी बर्बाद भऽ गेलै, खत्म भऽ गेलै, लेकिन हमरा सब एहिठाम मौजूद अछि। जेना कम हमरा सुनऽमे आयल अइ जे ई पानिओमे यदि भीज जाइ छै तऽ आओर सुन्दर निखरि कऽ हँ, तऽ एहिमे छै कि जेना हैया अछि, बुझलियै, एहिके पानिसँ अहाँ धो देबै तैयो अहिना मौजूद रहत। ई पानिसँ धोआ जेतै तऽ आओर निखरि कऽ आबि हँ, निखरि कऽ आबि जेतै। कनि पानि दिअ तऽ। देखियौ, देखियौ, एहिमे जे छै से आब बुझाइ छै जेना एखने लिखल गेल छै, बुझलियै? ऊपरका जे मने मैली छै से हटा देलियै आ एको रति एकोटा अक्षर धूमिल नहि भेलैया, खराब नहि भेलैया, ओहिना मौजूद। पानि लऽ कऽ एहिके धो रहल छी, बुझलियै? तऽ हे देख लियौ, धोलाक बादो एकर शब्द अक्षरमे कनियो अन्तर नहि एलैया। हँ, बल्कि लगै छै जेना एखने लिखल गेलैया, तेहन बढ़िआँ जकाँ छै। ई 700 बरस पहिलुका अइ। ई 700 साल पुरान अछि। पुरनका अइ। हमरा सभक पूर्वज एहिके लिखै छलाह एहिपर। तकर बाद जे छै पातक जखन सेटमे, तकर बाद ई जे छै से बसाहा कागज छै जे नेपालमे बनैत रहै, ओहिके हमरा सब दूटा पन्नाके एकटा जोड़ि कऽ ओ बेलीसँ रगड़ैत रहियै, मारीसँ एहिके साटि कऽ रौदमे सुखबैत रहियै। तकर बाद अहाँके ओहिके बेलीसँ रगड़ि कऽ चिकन कऽ कऽ तखन एहिपर लिखैत रहियै। आ वर्तमानमे जे कागज अछि तहूपर लोक लिखै छथि। से हैया देखियौ, वर्तमानमे ओहू कागज पर हमरा सब लिखै छियै। हे हे देखियौ, ई तारक पात पर जे सिद्धांत लिखाइ छै ओकर की अथी छै? तारक पात शुद्ध मानल जाइ छै। अपना सबके जे होइ छै छठिहार, ताहिमे तारक पातके प्रधानता रहै छै आ कलम सेहो देल जाइ छै। तऽ ई मानल जाइ छै जे ब्रह्मा जे छथिन से माने लिखै छथिन छठिहारक रातिमे, ओ ओकर कर्मके अनुसार होइ छै। तेँ हमरा सब तारक पात पर से सिद्धांत लिखै छी। आओर वर्तमान समयमे जे पंजी व्यवस्था अइ ओ ओहि स्तर पर नहि, कतहु ने कतहु एकर ह्रास भेलै, एकर की कारण छै आओर एकरा केना बचायल जा सकैए? एकर ह्रास होमक कारण छै जमींदारी प्रथा खत्म भऽ गेलै, लोक बहरिया भऽ गेल आ पजियारके आब एहिसँ पेट नहि भरै छै। जखन पेट नहि भरत तऽ किया किछु करत? तखन हुनकर धियापुता सेहो अपन जहाँ तहाँ अपन नौकरी चाकरी जे सब करैया से करै छथि, तऽ ह्रास तऽ स्वभावतः भऽ जेतै। दोसर बात छै कि जे 1950 ईस्वीमे देवनागरी लिपिके मैथिली भाषाके रूपमे स्वीकार कयल गेल रहै, तऽ मिथिलाक्षर जतेक किताब छै सबटा तऽ लुप्त भऽ रहल है, लुप्त भऽ जायत। एकरा केना बचायल जा सकै? ओ तखने बचायल जा सकै छै यदि मिथिलाक्षर लिपिके पहिने पहिलुका जकाँ स्वीकार कयल जाय, अन्य सम्भवे नहि छै। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। तऽ अहाँ सब देखलहुँ वीडियो के माध्यमसँ ई पंजी व्यवस्था और एकर पौराणिकता और वैज्ञानिकता जे एखनो तक बनल अछि। अच्छा, गौरव गौरव झा के संगे हम अश्वनी झा, मिथिला मिरर, सौराठ सभागाछी।